पहिरने घुरै छी से किया करै छी ओना? कथी भेलो गे? कथी भेलै? सिगरेट सिगरेट पीने घुरै छी, कहै छी हम घुरै लए जाइ छियै, माय के घुरै लए जाइ छियै आ सिगरेट पीने घुरै छी, किया ओना करै छी तू? अरे के कहलको तोरा हम सिगरेट खा पियै छी? लोग कहलकै या। कोन लोग? कोन लोग? जे लोग जे घुरै छी से लोग और कहलकै। पूछी त हमरा से कौशल है रे, रे कौशल रे, हम कत सिगरेट पियै छी रे? महार पर हमरा बियाह कर दे। बियाह करबी? हां। रे तोरा से के बियाह करतो रे? अंगना में लड़की खोज है। अंगने में लड़की खोज लेली? हां। आरो तोरी के केकर कपार फुटल है जे तोरा से बियाह करतो रे? के हिये रो, के हिये कौन? दादी। दादी से बियाह करबी? हां। अरे तू हमरा मम्मी से बियाह करबी रे? तू हमरा मम्मी से बियाह कर ली त हम तोरा मम्मी से नहीं बियाह करलो। मिथिलांचल के क्रिएटर ले जे राइतो राइत जे वायरल भ गेल, पूरा मिथिला के कोन एहन क्षेत्र में नहीं हेतै जकर वीडियो पहुंचल हेतै। वायरल आखिरकार अहाँ के वीडियो केना भेल से बताउ। देखियौ हम सब तऽ पहिले रील्स बनाबै छलहुँ हँ, जेना गीत पर सब रील्स बनबै तेनाहिए। एक बेर की भेलै कि एकर नाना मरि गेलै। हाँ। एकर नाना जे मरि गेलै तऽ हमरा सब कहलकै जे आब तोरा टकला बनऽ पड़तौ। तन से हम के सब ढेलियै, अरे के सब ढेलियै, आ सोहो के सलौआ काटने जाय। तऽ हमरा सुनि के तऽ मतलब बड़ा दिक्कत होइए जे आब केना बनबै। हाँ। आ ई हमर टीम के लड़का। हाँ। आब टकलो नहि बनै छियै तैयो मतलब जाइ छियै, दिक्कत छै। तऽ हम की भेलै कि हमरा तखन गेलियै तऽ टकरा बनलै तऽ हमरा एगो गीत फुरायल, बुझलियै? कनि गाबि के सुनाउ। गीत छलै कि बर रे जटन से हम के सब ढेलियै, अरे के सब ढेलियै, आ सेहो के सलौआ कटने जाय। वएह गीत वायरल भऽ गेल। ई पूरा वायरल भेल, अहाँके बुझियौ ने जे मतलब 2 मिलियन ठकि गेलै कि मतलब फर्स्ट टाइम हमर वीडियो एतेक वायरल भेलै, पूरा मिथिला में बुझियौ पहुँच गेल पूरा। हाँ, पूरा फेमस भऽ गेल। आ तकर बाद में सर हमसब कॉमेडी उमेडी बनेलहुँ तऽ कॉमेडियो उमेडियो पर जे है बाल आगे बढ़िया चलू, एकटा और कोनो कॉमेडी मिक्री कऽ के देखाउ अहाँ अपना सब टीम के साथ, कोनो कोनो लाइन कऽ के देखाउ आप। जेनाकि एगो कॉमेडी है, हाँ एक सेकंड, जेनाकि मतलब तिला दीदी हेलै हाँ। तऽ हम आ कौशल रहै छियै, कौशल कतऽ है? हाँ तऽ ई रहै छै तऽ ई आबै, हाँ कही तऽ दीदी मतलब तू कही जे मतलब अथी वाला, अरे कतऽ सिगरेट भांग पियै तू रे? अजीब सी जिंदगी हो गई है तेरे जाने के बाद, वाह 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 वाह, की अजीब सी जिंदगी हो गई है तेरे जाने के बाद, वाह वाह वाह, अब तो भूख भी नहीं लगती है खाने खाने के बाद। तऽ हम कहलियै कि एकरा हम कहलियै एकरा जे रो तू कतऽ सिगरेट पियै छी? तऽ कहलकै कहाँ कतौ गए। तू डायरेक्ट कह रे रे कतऽ सिगरेट पियै रे? रे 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 कतऽ सिगरेट पियै छी? गे के कहलको तोरा के हम सिगरेट भांग पियै छी गे? किया जकरा साथे रहै छी से? हमरा साथे तऽ कौशल रहै छै। हँ रे कौशल, हम कतऽ सिगरेट पियै छी रे? महार पर। तो एक दोसर के जे है कॉमेडी देख रहल छी अहाँ, पोल खोलि दै छै, मीम्स लिखते, मीम्स हम लगाते वीडियो में। तऽ ई भऽ गेलै अहाँके ई लेडीज जे कोन संबंध लगत हिनका? ई दीदी लगत के हमर? दीदी अछि अहाँके, अहाँके पप्पा के बहिन अछि। हाँ हाँ। आ ई अहाँके भतीजा लगत? हाँ हाँ भतीजा लगत। आ ई अहाँ सबके स्टूडेंट भेला? हाँ सब मतलब स्टूडेंट सब छला, सब स्टूडेंट अछि। कनि ई गाम के बच्चा सबके देखा दियौ, देखियौ केहन एगो सुदूर क्षेत्र से एगो छोटा सा गाँव से जे वायरल भऽ गेलै आ ई सबके खुशी मिले कि एकरा गाँव में जे एक पत्रकार महोदय जी एलै आ हिनका सबके जे बात जे रखलकै ग। तऽ ई की कहै लए चाहै छी हमरा चैनल के बारे में द मिथिला स्टोरी के? सबसे पहिले तऽ जते भी दर्शक सब देख रहल छै द मिथिला स्टोरी के माध्यम से, तऽ सब गोटे के भाई के चैनल के जे छै फॉलो, हाँ फॉलो कर लेबै, और अगर यूट्यूब पर देख रहल छै सब्सक्राइब कर लेब, और वीडियो के बेसी से बेसी शेयर करू ताकि हमरो जान पहचान मिल सके भाई के थ्रू, है ना? बहुत मतलब मेहनत केला है ना। चलू तखन जे हिनकर हम टीम के बारे में जानलू आ नाम जे जानि लै छी, की नाम भेलै अपने के पूरा? जी हमर नाम सिंगर उमेश दर्दिला है, आ पूरा अगर नाम जानबै तऽ उमेश कुमार मंडल है। आ अहाँके वीडियो जे है मतलब कोन कोन जगह पर पोस्ट भऽ रहल छै? इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, कतऽ कतऽ अहाँ डालि रहल छी अभी? जी जी अखन तऽ बेसी काम हम अहाँके फेसबुक पर कऽ रहल छियै, जैसे कि सिंगर उमेश दर्दिला प्रोफाइल छै ताहि पर, ओकर बाद अहाँके इंस्टाग्राम पर भऽ रहल छै आ यूट्यूब पर भऽ रहल छै। मतलब 5 आदमी मिलके एगो चैनल पर काम कऽ रहल छी? हाँ हाँ सब आदमी एक्टिव। चलू अहाँके टीम से हम एक एक परिचय लऽ लै छी। आ की नाम भेलै अपने के? तिलिया देवी। तिलिया देवी नाम भेलै, पूरा एकदम मिथिलांचल के नाम अछि अहाँके। आ अपने के की नाम भेलै? सुरेश सूर्या। अहाँके नाम की भेलै? सर हमर नाम नागेश बिहारी। अहाँके नाम की भेलै? कौशल के। अहाँके नाम? सुधीर सागर। सर के साथ जे वीडियो बनाबैत लाज उज नहि ने लगै अछि? नहि, लाज नहि लागै। कोनो टेंशन नहि ने, एकदम खुशी से बनबै छियै ने? हँ सर। नहि सर, सबके मतलब हालाँकि पहिले पहिले होइ छलै ने, तकरा सबके पहिले हमरा लग कनि कोनो हेजिटेशन होइ छै। हँ, पहिले कोनो एहन बात नहि कहै छलै हमरा डायरेक्टे, तकरा सबके हम जबरदस्ती कहबाबै कि हमरा अहाँके केना कहू सर यौ ई बात, तऽ ई सब कहैत रहै छलै। फेर बादमे की भेलै कि एकरा सबके जे है ने कनि दिन तक हम अपना साथे रखलियै। आ जे भेलै मतलब अपन एगो दोस्ती यारी जकाँ एकरा सबके सम्बन्ध बनेलियै कि तकर बादमे ओहो सब बेहिचक कहऽ लगलै। चलू, आबे वाला समय में मणि मिराज जेहन कॉमेडियन, रामलाल एहन कॉमेडियन सबके जे पीछा छोड़े वाला ई मिथिलांचल के क्रिएटर सब। बाकी अहाँके ऊपर में अछि की विचार अहाँ रखै छियै, कमेंट बॉक्स में जरूर देब आ हिनकर कॉमेडी जरूर एक बेर जाके देखियौ। कोन चैनल पर अहाँ डालि रहल छियै? हम अथी उमेश दर्दिला ब्लॉग से यूट्यूब चैनल है। आ प्लस में अहाँके मिथिलावासी ई कॉमेडी चैनल भऽ गेल यूट्यूब पर। और अखन फेसबुक के जे प्रोफाइल है अहाँके सिंगर उमेश दर्दिला। चलू, तऽ ई तीनू जगह जाके हिनकर वीडियो के देख लिया, की विचार लगल, केहन लगल अगर वीडियो देख के अहाँ कमेंट में जरूर अपन विचार देब। अखन देख रहल छलियै अहाँ द मिथिला स्टोरी। जय हिंद।